नमस्कार साथी सब, स्वागत है अपने सबके एहि अपन मैथिली टेक चैनल के ताज़ा एपिसोड में। साथी सब चैनल में नया छियै तो अतः सब्सक्राइब कर दियो और आही के बगल में घंटी के निशान के दबा के ऑल के ऑप्शन में टिक लगा देबै ताकि नया नया वीडियो के नोटिफिकेशन सबसे पहिने अहाँ तक पहुँचे। धन्यवाद। तो साथी सब आइ के वीडियो में हम अहाँ सबके सिखाबी कि केना के एकदम इजी तरीका से अहाँ सब एकटा अपन यूट्यूब चैनल खोलि सकै छी और ओहि लए अपन वीडियो अपलोड कऽ के जे से लाखों रुपया कमा सकै छी। साथी सब यदि अहाँ सबके यूट्यूब चैनल खोलऽ नहि होइ होबऽ तऽ चलू एकदम इजी तरीका से हम अहाँ सबके सिखा दै छी। साथी सब ज़्यादा टाइम वेस्ट नहि करब, नहीं तन वीडियो लंबा भऽ जेतै। तऽ साथी सब चलू वीडियो के प्रारंभ कऽ दै छी। लेकिन साथी सब वीडियो शुरू करऽ से पहिने अहाँ सब मित्र सबमे एकटा अनुरोध छै कि अपना मातृभाषा के चैनल छै और वीडियो बनामे बहुत समय और मेहनत लगला के कारण हमर मेहनत के नहीं जाए तै वीडियो के लाइक बटन जोर से दबा देबै। तऽ साथी सब चलू वीडियो के शुरू कऽ दै छी। तो साथी सब सबसे पहले कथी कर लेबै, अपना प्ले स्टोर में जाके यूट्यूब चैनल के यूट्यूब एप्लीकेशन के अपडेट कर लेबै। तो साथी सब यूट्यूब एप्लीकेशन के हम ऑलरेडी अपडेट कर लेने छी। चलू यूट्यूब एप्लीकेशन के एक बार एकरा ओपन कर दै छै और साथी सब ओपन कर देला के बाद में एहि जैसे ई आइकन पर टच कर दै छै। जस्ट एहि वाला आइकन पर अहाँ सब टच कर देबै। एहि अहाँ सबके जीमेल I D होतै डालल तऽ एकदम बहुत बढ़िया है, नहीं तऽ साथी सब अहाँ सब अपन जीमेल I D एकटा जे है से ओहि लए डालि लेबै। तऽ चलू अहाँ सब अपन जीमेल I D एकटा डालि लै छी। अहाँ सब लग एहि किसिम के इंटरफेस आयत। जस्ट एहि लए जे है अपना एकटा जीमेल I D डालि लेबै। साथ सब अहाँ सबके मालूम नहीं होबे कि केना के जैसे जीमेल I D बनबै है, डिस्क्रिप्शन में हम लिंक देने छियै, ओहि लए जाके अहाँ सब देख सकै छी कि जीमेल I D केना के बनबै है, गूगल I D केना के बनबै है। चलू एहि लए हम एकटा अपन गूगल I D जे है से दऽ दै छै। तऽ जस्ट हम जे है से पछिलका वीडियो में हम क्रिएट कयने छलियै जे जीमेल I D, ओ हम अहाँ सबके एहि लए दऽ के देखा दै छी। साथ सब एहि लए देख सकै छी अहाँ सब अपन मिथिला 60@gmail.com जे है से एहि लए हम दऽ देने छी ईमेल। जस्ट एकरा नेक्स्ट के आइकन पर टच कऽ दै छै और साथ ही सब ओहिके बाद में एहि लए जे है से पासवर्ड दिअ पड़तै। तऽ साथ सब एहि लए देख सकै छी हम अहाँके जे है से देखा दै छी। एहि लए पासवर्ड सेहो हम जे है से दऽ देने छी। जस्ट एहि लए नेक्स्ट के आइकन पर टच कऽ दै छै और साथ ही सब एहि लए नेक्स्ट के आइकन पर टच कऽ देला के बाद में एहि लए I agree वाला ऑप्शन पर टच कऽ दिअ पड़तै। चलू एकरा I agree वाला आइकन पर टच कऽ दै छै। तऽ चलू अहाँ सब जे है से एहि लए देख सकै छी लॉगिन भऽ गेल है। अहाँ सब देख सकै छी एहि लए जे है से ओ जीमेल I D जे है से ऐड भऽ गेल है। चलू पुनः एहि वाला आइकन पर टच कऽ दै छै और साथ ही सब एहि लए टच कऽ देला के बाद में एहि लए अहाँ सब देख सकै छी your channel के ऑप्शन है। जस्ट एहि पर टच कऽ दियौ और साथ ही सब your channel के ऑप्शन पर टच कऽ देला के बाद में एहि लए से अहाँ सब अपना पिक्चर सेहो लगाबि सकै छी। एहि पर टच कऽ के एना के जे है से पिक्चर लगा सकै छी। अखनिते अहाँ सब फोटो एकटा लिअ ला चाहै छी तऽ टेक अ फोटो पर टच करबै, नहीं तऽ चूज फ्रॉम your photo पर टच कऽ के एहि लए से अहाँ अपना एकटा फोटो सिलेक्ट कऽ लेबै। हमरा में ऑलरेडी फोटो सिलेक्ट भऽ गेलै तऽ चलू अहाँ सब फोटो सिलेक्ट कऽ लू। ओहिके बाद में एहि लए नेम के ऑप्शन पर अहाँ सब देख सकै छी अहाँके चैनल के नेम हवे। एहि लए अहाँ सब लए ऑटोमेटिकली एहि लए नेम चलि जेतै। जीमेल अकाउंट में जे नेम रहत गूगल अकाउंट में उहे नेम एहि लए जे से लिखा के चलि आयत। यदि अहाँ सब एकरा चेंज करऽ ला चाहै छी तऽ एकरा एना के मिटा दियौ। ओहिके बाद में अहाँ सब कुछ अलग जे है से एहि लए लिख सकै छी अपना चैनल के नेम और साथ ही सब ई जे है से एकदम शॉर्ट में जे है से नेम लिखब ताकि केकरो भी पढ़े में दिक्कत नहीं होतै। तऽ साथ ही चलू अपन मिथिला चैनल हम एहि लए लिख दै छी। ओहिके बाद में एहि लए सेव कऽ सकै छी अहाँ सब। चलू एकरा सेव कऽ दै छै। ओहिके बाद में अहाँ चैनल के नाम अपन मिथिला जे है से भऽ गेल है और ओहिके बाद में एहि लए क्रिएट चैनल के ऑप्शन पर टच कऽ दियौ और बहुत इजी तरीका से साथ ही सब अहाँ सब लग कोनो भी प्रकार के मोबाइल है तऽ अहाँ सब एना के ई चैनल जे है से क्रिएट कऽ सकै छै। जस्ट एहि लए आब कथी कऽ देबै अहाँ सब एडिट चैनल के ऑप्शन पर टच कऽ दियौ और साथ ही सब एडिट चैनल के ऑप्शन पर टच कऽ देला के बाद में अहुला से अहाँ सब एकटा फोटो जे है से सिलेक्ट कऽ सकै छी। ओहिके बाद में साथ सब एहि लए सेम अहाँ सब देख सकै छी अगाड़ी हम जैसे चैनल के नाम जे है से एहि लए राखि देने छी। यदि अहाँ सब के चेंज करऽ ला चाहै छी तऽ चेंज कऽ सकै छी। ऐड और डिस्क्रिप्शन पर जाके अहाँ सब टच कऽ दियौ और एहि लए अहाँ सब डिस्क्रिप्शन सेहो लिख सकै छी कि ई चैनल अहाँ कथी के बारे में बनबै छी और हफ्ता में कईटा वीडियो अपलोड करै छी और ओहिके बाद में अहाँ सब एकटा अहाँ अपन बिजनेस जीमेल I D सेहो ओहि लए नीचा में दऽ देबै और क्रिएट बाय अहाँके नाम जे है से दऽ देबै। तेनाहिते साथ सब एहि लए ज़्यादा टाइम हम अहाँ सबके नहि लिअ ला चाहै छी। यदि ई सब लिखऽ लगबै तऽ अहाँके ज़्यादा टाइम लागि जेतै। तेनाहिते एहि लए अहाँ सब देख सकै छी keep all my subscription private और keep all my playlist private. ई अहाँके जे प्ले लिस्ट है एकरा प्राइवेट राखऽ ला चाहै छी तऽ एकरा जे है से ऑन कऽ दियौ, नहीं तऽ जे है से एकरा ऑफ कऽ दियौ। तऽ साथ सब ई सब बाद के बात है। अहाँ सब एतेक कऽ लेलाके बाद में अहाँ सब कथी करबै, जस्ट बैक चलि एबै। ओहिके बाद में ई अहाँके एकटा चैनल भऽ गेलै और एहि चैनल पर अहाँ सब वीडियो अपलोड कऽ सकै छी। साथ ही सब एहि लए अहाँ सब कथी करबै, आब एकटा वीडियो जे है से बना लेबै। अहाँ सब कथीके वीडियो बनाबला चाहै छी सेम एहि लए अहाँ सब यूट्यूब चैनल पर चलि जेबै और एहि लए यूट्यूब चैनल के अयलाके बादमे एहि लए प्लस वाला आइकन है, देख सकै छियै, एहिपर जे है से अहाँ टच कऽ के एहि लए अपलोड वीडियो के आइकन पर सेहो टच कऽ सकै छी। साथ ही सब यदि अहाँ सबके मालूम नहि हबऽ कि केना के थंबनेल बनबै है तऽ चलू अहाँ सबके हम नेक्स्ट वीडियोमे थंबनेल बनाबऽके सेहो सिखा देबै और ओहिके बादमे थंबनेल केना के जे है से सही तरीका से बना के अपलोड करबै वीडियो के साथमे, ओहो हम अहाँ सबके एहि चैनलमे देखेबै। तऽ साथ सब आइके लागि एतेक नहि। तऽ यदि साथ सब अहाँ सबके वीडियो बढ़िआँ लगलै तऽ वीडियोके लाइक शेयर और कमेंट जरूर कऽ देबै। यदि चैनलमे नया छै तऽ चैनलके सब्सक्राइब करके घंटीके बटन दबा देबै ताकि नया नया वीडियोके नोटिफिकेशन सबसे पहिले अहाँ तक पहुँचतै। धन्यवाद।